सब देख रहल छियै जे डॉक्टर फैयाज अहमद जे IPS MCH के मालिक छथिन और राजद राज्यसभा सांसद छथिन, हुनका निवास पर जे छै से ईडी के छापेमारी पड़लनि है और जे जारी छै। अतः हुनकर जतेक समर्थक छथिन सब अतः बैसल छथिन धरना पर। आ हिनकर सबके की कहनाम छनि, ईडी के जे छापेमारी पड़लै अगर केना की करि रहल छै, केना अहाँ सब साजिश के तहत जे मानि रहल छै या की अहाँ सबके की लागि रहल है? मिथिला न्यूज को मैं धन्यवाद देता हूँ। ये दुर्भावना से ग्रसित होकर के आज बिहार विधानसभा में फ्लोर टेस्ट था, विश्वास मत टेस्ट था, विधानसभा अध्यक्ष का चुनाव होना था, हुआ भी, हम लोग जीते भी 164 वोट से, और विधान परिषद में सभापति का चुनाव था। पूरे देश में अपोजिशन 6000 लोगों पर ईडी का छापामारी हुआ, चाहे वो सोनिया गांधी हो, चाहे ममता बनर्जी हो, चाहे लालू यादव हो, तेजस्वी यादव हो। आज 7 जगह पर सुबोध राय, इसके बाद सुनील सिंह जो लालू जी से करीबी है, राजद के नेता है, एमएलसी हैं, आज अशफाक करीम जो कटिहार मेडिकल कॉलेज के चेयरमैन है, डॉक्टर फैयाज अहमद जो गरीबों को मसीहा है। पूरे देश में लोग यहाँ से बीएड कर करके, आईएड कर करके प्राइमरी स्कूल में, हाई स्कूल में अपना रोजगार कर रहे हैं। आज उन पर ईडी का छापा मारना और चोर दरवाजे से माने गेट को फांद करके जाना, इसकी इसकी बुरी मानसिकता को झलकता है। और ये डरा करके, धमका करके, ये बेरोजगारी से, शिक्षा से, महंगाई से भटकाने के लिए इस तरह के डराती है अपोजिशन को। जिस तरह से तेजस्वी और नीतीश के नेतृत्व में सरकार बनी है और इसके इसके विकास, इसके रथ को, इसके नफरत की राजनीति को नीतीश कुमार ने लगाम लगा दिया है और इसका स्मेक के घोड़ा को रोक दिया है। आने वाला 24 में देश में जनता इसको सबक सिखा देगी और जनता सड़क पर उतरेगी इसके खिलाफ। ये बेरोजगारों को रोजगार नहीं दिया, 2 करोड़ को की लागि रहल है किनकर साजिश है। देश में जे अराजकता के स्थिति पैदा भऽ रहल अछि, आइ देखबाक के ई बात छै, मिथिला क्षेत्र से लऽ कऽ पूरा सम्पूर्ण बिहार, पूरे भारत, ई देखियौ नजर उठा कऽ कि आइ पूरा न्यूज चैनल पर चला रहल छै कि जमीन के बदले नौकरी, उसके अगेंस्ट में सीबीआई रेड चल रही है, ओहिके अगेंस्ट में सीबीआई रेड चलाबि रहल छै। सबसे पहली बात तो ये सोचबाक चाही कि न्यूयॉर्क टाइम्स में मनीष सिसोदिया जी सबसे अच्छा शिक्षा के क्षेत्र में काम केलकै, नंबर 1 पर भेल गेलै तऽ अमेरिका के सरकारी अखबार में न्यूयॉर्क टाइम्स में छपल, उनका ऊपर सीबीआई रेड भेल। भारतवर्ष में नाम, भारतवर्ष के ऊँचा माननीय श्री लालू प्रसाद यादव जी ने रेलवे मंत्री जैसा में छला, वो पूरा भारत के नाम पूरे विश्व में गर्व से लेल जाइ छल कि वाह क्या रेल मंत्री की रेल मंत्री के रूप में उनकर ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में भी सम्मानित कयल गेल डायरेक्टर के रूप में। आइ उनका ऊपर जमीन के बदले नौकरी के लेल मीडिया में जे चलि रहल छै, तऽ बीजेपी जे सरकार में आबे के लेल आ मोदी जी के प्रधानमंत्री बनाबे के लेल 10टा जे बिजनेसमैन छै, अडानी, अंबानी, नीरव मोदी, हुनका लेल सीबीआई रेड नहीं छै। प्रधानमंत्री के ऊपर जनता सीबीआई 2024 में 25 में जनता रेड करते, अब जनता के अब रेड हेतै। आज की मतलब लागि रहल है जे पूरा बीजेपी करवा रहल है। बिल्कुल बिल्कुल दुर्भावना से ग्रसित भऽ कऽ ई तरह के छापामारी करवा रहल है। और निश्चित रूप से ये नौजवान और बेरोजगार इसे महंगाई से भटकावे के लेल, एहि तरह के अपोजिशन के डरबै के लेल कि 24 में हमारे खिलाफ कोई नहीं खड़ा उतरे, तै के लेल ये एहि तरह के जे छै से छापामारी करा रहल। मतलब अपन 24 के जे इलेक्शन छै तकरा ज्यादा अथी अहाँ के मालूम है के चाही। देश में सोनिया गांधी, देश में सोनिया गांधी 2 बेर प्रधानमंत्री पद के सशक्त उनका बहुमत भेल रहे, लेकिन उन्होंने त्याग का मनमोहन सिंह के प्रधानमंत्री बनल के। वही परिवार के छथिन ई, जे परिवार में पति के सास के खोइ देलखिन, देश के बलिदान दऽ देलखिन। अहाँ सबके की कहना में जे 2024 कतौ ने कतौ उनका सबके भारी पड़ि रहल छनि, ताहि दुआरे ओ सब जे नफरत से घृणा, रुके ना, अरे घृणा से, नफरत से किसी के दिल पर हुकूमत हम नहीं कह सकै छियै। विकास से 2024 में देश को बेचने वाले प्रधानमंत्री के ऊपर सीबीआई जांच होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए? देश को बेच दिए, रेल सेल तेल सारी संपत्ति को बेच दिए। देख सकै छियै देख सकै छियै ई सब पूरा जे राजद के सपोर्ट में और विपक्ष के जे छथि पार्टी हुनका विरुद्ध में पूरा ई सब आक्रोशित छथि और हिनका सबके सीधा ब्लेम लगा रहल छथिन जे 2024 के बचबै के लेल ई बार बार जे छथिन बीजेपी ईडी के छापेमारी करवा रहल छथिन।